सर नमस्कार। हँ, एखनके जे अपना सबके ई मिथिला क्षेत्रमे जे जितिया पाबनिके विषयपर विभिन्न विवादास्पद तिथिके बात चलि रहल अइ, खास कऽ के भारतके जे जितना पञ्चाङ्गसभ जे हइ, ओहि पञ्चाङ्गमे आओर अपना सबके ई मिथिला जे पञ्चाङ्ग हइ, एहिमे खास करके तिथिके, जितियाके जे तिथि हइ, एहिमे विवादास्पद देखल गेलै। मिथिलामे 2 दिन उपवासके बात भऽ रहल हइ, तऽ भारतवर्षके जे अन्य जे पञ्चाङ्गसभ हइ, ओहिमे एके दिनके उपवासके बात कऽ रहल हइ, जबकि मिथिलामे मङ्गल आओर बुध दुनू दिन उपवास होयवला बात हइ, जबकि भारतवर्षके अन्य पञ्चाङ्गके आधारपर मात्र एक दिन बुधवारके मात्र उपवास हइ। एहिमे की केना सत्य तथ्य हइ, ओ पञ्चाङ्गगत हमरा जानकारी करायल जाउ, ताकि दर्शक सबके हम हूबहू अपनेके बात पहुँचा सकी। धन्यवाद। सबसँ पहिने अपने सबके ई बुझऽ पड़त जे भारतके जे मिथिलाञ्चल क्षेत्र बाहेकके, खास कऽ कऽ विश्वविद्यालय पञ्चाङ्ग मिथिलाञ्चल क्षेत्रके लेल सबसँ प्रामाणिक पञ्चाङ्गके रूपमे बुझल जाइ छै। आओर तकर बाद जे जते छै, जेना बनारससँ, बनारस, प्रयाग, नालन्दा लगायत विभिन्न क्षेत्रसँ छै, तऽ स्वाभाविक रूपे किछु समयके अन्तर भऽ सकय छै, लेकिन ओ जे तरहसँ अपने कहि रहल छी, तै तरहसँ ओतेक समयके अन्तर नहि हेतय। दोसर बात रहि गेलय जे पर्व होइ छै से सांस्कृतिक होइ छै, आओर जितिया पर्व विशुद्ध रूपे मिथिलाके सांस्कृतिक पर्व छै। तै दुआरे मिथिलाके पर्वमे कोनो पर्व केना मनाओल जाइ छै, ओकरा कोन विधि छै, ओकरा कोन तरीकासँ ओकर व्यवहारिक पक्ष सब छै, ई सब चीजके विश्लेषण कऽ कऽ आओर तकर बादमे एकरा निर्धारण कयल जाइ छै। जै क्षेत्रके सांस्कृतिक पर्व होइ छै, ओकरा विशेष ओइमे ज्ञान होइ छै आओर ओकरा बात बुझल रहय छै। ओकर अहाँके प्रमाणिक आधार सब छै देने, जाहिमे अहाँके सोम दिन आसिन 7 गते सोम दिन 7 रातिके 7 बाजिकऽ 32 मिनट तक षष्ठी तिथि पड़य छै आओर तकर बादमे सप्तमी तिथिके प्रारम्भ होइ छै। आओर तखनसँ मङ्गल दिन 8 गते आसिनके सन्ध्या काल 6 बाजिकऽ 6 मिनट भारतीय समय अनुसार तक अहाँके सप्तमी तिथि रहय छै आओर तकर बाद अष्टमी तिथिके शुरुआत होइ छै। तऽ एहिठाम लोकमे दुविधा उत्पन्न भऽ रहल छै। सप्तमीमे औँठन कयल जाइ छै से बात तऽ सबके प्रश्न छै, आओर ओ रातियेमे कयल जाइ छै से परम्परा छै सब। तऽ ओ आधारपर सोमेके रातिमे हेतै, तैमे तऽ कोनो अहाँके हमरा बुझाइए से विमति नहि होबऽके चाही। रहि गेल अहाँके जे पाबनि जे छै से एकर व्रत कहिया राखल जेतै, तऽ जितियाके पर्व एम्हर अष्टमी तऽ साँझमे शुरू होइ छै, सप्तमिये रहय छै, तैसँ पहिने 6 बाजिकऽ साँझके 6 बाजिकऽ 6 मिनट पहिने तक। तऽ तै दुआरे ओ सब बहुत विचार दऽ रहल हेतै जे दोसर दिन बुधके 4, बुधके अपनेके दिनके 5 बाजिकऽ 6 मिनट धरि अहाँके अष्टमी रहय छै, तऽ दोसर दिन जे प्रातः काल भेल तऽ व्रत प्रायः तहिया कयल जाइ छै। तऽ दोसर दोसर पर्व आओर तिथि पूर्णिमा फलान चिलानके अवस्थामे तेना कयल जाइ छलै, तऽ ओइ आधारपर सेहो बुझने भऽ सकैए। लेकिन अइमे स्पष्ट रूपे हम एना कोनो अपनेके संस्कृतके विद्वान नहि छी, लेकिन संस्कृतके विद्वान सबके सङ्गहितमे किछु जे किछु एहन सन्दर्भमे जे उठैत रहय छै, तऽ हम विचार विमर्श कऽ कऽ हुनका सबसँ राय लऽ कऽ बुझैत रहय छी आओर ओकरा हम सम्प्रेषण करैत रहय छी, से काज करय छी। तै दुआरे हुनका सबसँ विद्वत वर्ग सबसँ जे संस्कृतके छथि, तिनका सबसँ डिस्कशनके आधारपर हम ई कहलहुँ हँ जे ई सप्तमी आओर अष्टमी दुनू सङ्गे सङ्गे छै, तऽ अइमे एकरा कहल जाइ छै अहाँके वृद्धया सप्तमी। सप्तमी ओकरासँ अष्टमीसँ वृद्ध मानल जाइ छै। दोसर बात कथी छै, तऽ अष्टमीके सम्बन्धमे की कहल गेल छै, हुनका सबके विद्वान विद्वत वर्ग सब जे छथि संस्कृतके, तिनका सबके कहब अनुसार जे ई पञ्चाङ्गके बढ़िआँके विश्लेषण करऽवला क्षमतावला लोक सब छथि, से विद्वान सबके कहब अनुसार जे अष्टमीके नियम छै जँ रातियोमे पड़य तऽ ओकरा पहिनेके दिनेमे व्रतके गणना कयल जाइ छै। तहू कारणसँ मङ्गले दिन अहाँके व्रत हेतै, से सुनिश्चित कयने छथिन। आ पञ्चाङ्ग तऽ एकदम अहाँके क्लियर रूपे कहि देने अइ जे ओङ्गठन सोम दिन आ मङ्गलके व्रत आ बुधके पारण। तऽ बुधके पारण अहाँके 5 बाजिकऽ साँझके 5 बाजिकऽ दिन कहबै ओकरा, साँझमे 5 बाजिकऽ 6 मिनटमे होइ छै भारतीय समय अनुसार। तऽ तकर बाद अहाँके पारण नवमी चढ़ि जाइ छै, नवमी तिथिमे पारण हेतै, इएह छै। धन्यवाद सर, अपनेके ई जानकारी करा देली। हमरा सब दर्शक सबके लागि ई बहुत पैघ बात भेलै। किए तऽ सब विवादमे छलैए कि वास्तवमे बुधके करी उपवास कि मङ्गलके करी। आब एहिसँ कमसँ कम दर्शक सबके ई क्लियर भऽ गेलै कि हमसब सोमके भोरमे ही ओङ्गठन कऽ लेब आ मङ्गलके पूरा दिन उपवास, रातिमे उपवास आओर बुधके भरि दिन उपवास कऽ के साँझ पर 5 बाजिके 5:30 बजे, हँ, मतलब पारण भऽ जेतै। से हिसाबसँ दर्शक सबके जानकारी अपने करा देल गेलियै, ताहि लेल अपनेके बहुत बहुत धन्यवाद।